लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। सातम दिनके कथा दऽ रहल छी। माता गौरी तपस्या करऽ लए जाइ छथिन, से कथा सुनू। जखन कामदेव दहन भऽ गेलखिन हँ, महादेव कैलाशपर चलि गेलखिन हँ, माता गौरी बड्ड बेचैन छथिन। हुनका नीन्द नहि भेटै छनि, चैन नहि भेटै छनि, खाली महादेव महादेव रटै छथिन। आब कोन उपाय करथिन? ई विरह मैनाके नहि देखल जाइ छनि। मैना कहै छथिन, हम कोन उपाय करू जे हमरा बेटीके मोन स्थिर हैत? आब कोन उपाय करू? एहिना होइत होइत नारद जी एक दिन एलखिन हँ, कहलखिन हँ, महादेव अहाँके ओना नहि भेटता। महादेवके लेल अहाँके बड़का तपस्या करऽ पड़त, तखन महादेव भेटत। कोनो चीज सहजसँ भेट जाइ छै तऽ ओहि चीजके लोक वैल्यू नहि दै छै, आ चीज कनि मेहनतसँ भेटत तऽ बड्ड लोक वैल्यू दै छै। कहलखिन, महादेव ओना नहि भेटता, महादेवके लेल अहाँके तपस्या करऽ पड़त। माता कहलखिन कि जे तपस्या करऽ कतऽ जाउ? तऽ शिखर चोटीपर जे छै, गौरी शङ्कर शिखर छै, ताहिठमन जा कऽ तपस्या करू। बड्ड नीक रमणीय जगह छै, गौरी शङ्कर शिखर चोटी छै तहाँ। आब कोन उपाय करू? मैना कहै छथिन, नहि, घरेमे अहाँ तपस्या करू, घरेमे सब देवी देवता छै, घरमे तपस्या करू। कहलखिन, घरके तपस्यासँ हमरा नहि हैत, जङ्गल जाही पड़त। कहलखिन, एहन सुकुमारी, एहन बेटी राजकुमारी, कर्पूर सनके गोर सुन्दर राजकुमारीके हम कोना जाय देब? कहलखिन हँ कि जे आब जेना जाय दिअ, लेकिन हमरा जाय दिअ। ई विरह मायके सहल नहि गेलनि। की केलखिन हिमालय? कहलखिन, जाय दियौ हुनका। गेलखिन, गौरी शङ्कर शिखर चोटीपर गेलखिन। बड्ड रमणीय जगह रहै। फल फूल, नदी नाला, पानि कलकलाइत, फूल सब भमराइत सब रहनि ओहिठमन। गेलखिन माता, स्थान बनेलखिन, वेदी बनेलखिन ओहि शिखर चोटी पर्वतपर। सब अपन एकदमसँ कऽ कऽ गर्मी महिनामे चारू तरफ घूर लगा कऽ बीचमे बैसि कऽ सूर्य मुँहे तपस्या केलखिन। जाड़ महिनामे पानिमे बैसि कऽ तपस्या केलखिन। ठण्डा महिनामे, बरसात महिनामे, वर्षा बरसै छै ओहिना खुलामे बैसि कऽ तपस्या केलखिन। बहुत कठिन तपस्या हुनकर भेलनि। ई तपस्यासँ इन्द्रासन डोलऽ लागल, कैलाश डोलऽ लागल। मुनि महात्मा सब हुनका दर्शन करऽ लए अबथिन। काँट भऽ गेलनि शरीर। सुखल पात खा कऽ तपस्या केलखिन, कन्दमूल खा कऽ तपस्या केलखिन। ओहूसँ नहि भेलै तऽ एकदम निराहार बैसि कऽ तपस्या केलखिन। बहुत कठिन तपस्या माता पार्वती गौरीके रहनि। एहन तपस्या के करत? एहन तपस्या केओ नहि कयने रहै। सब मुनि सब अबथिन, हुनका दर्शन करथिन। हुनकर विरह सहल नहि जानि, जटा एकदम माथमे भऽ गेलनि, गड़ि कऽ काँट भऽ गेलखिन। सब देवता सब मिलकऽ महादेवके गेलखिन कहऽ, हे महादेव, माताके तपस्या तऽ बहुत बड़का भऽ गेल, हुनका जकाँ तपस्या केओ नहि केलक। आब हुनकर जाकऽ हुनका वरदान दियौ। महादेव कहलखिन, ठीक छै, अहाँ सब जाउ। आब हमरा होइए जे हुनकर आब मनके बात पूरा हेतनि। एकटा बूढ़ बाभन बनि कऽ गेलखिन माताके ओहिठमन। माता बड्ड स्वागत केलखिन, बैसऽ उठऽ लए देलखिन। तखन कहलखिन जे एकटा बात बताउ, अहाँके सङ्गी ककरा लए एतेक कठिन तपस्या करै छथि? माता गौरी किछु नहि बजलखिन। कहलखिन हुनकर सङ्गी जे महादेवके लेल करै छथिन। कहलखिन, छी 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 छी, ई सुनि कऽ तऽ हमरा बड्ड अनादर भेल। हम उठि कऽ जाइ छी। गे दाइ, गे दाइ, केना ओहि महादेव लए अहाँ तपस्या एतेक करै छी? राजकुमारी भऽ कऽ, हिमालयके बेटी भऽ कऽ ओ जोगी महात्मा लए तपस्या करै छी? उमर घटवासी लए अहाँ तपस्या करै छी? ओकरा किछु नहि छै। अहाँ भगजोगनी लए तपस्या करै छी? अहाँ लाइटके छोड़ि कऽ, विष्णुके छोड़ि कऽ, गन्धर्वके छोड़ि कऽ एहि भगजोगनी लए तपस्या करै छी? सूर्यक ज्योति सन अहाँ छी आ ओहन करिकबा लए अहाँ तपस्या करै छी? अहाँ गहना गुड़ियासँ देह भरल अइ आओर साँप बिच्छू सङ्गमे रखने छी, तकरा लए तपस्या करै छी? हमरा ई तपस्या अहाँके नहि नीक लागल, हम जाइ छी। आब तँ तऽ माता गौरीके एकदमसँ मोनमे पाप होबऽ लगलनि जे ई देखू तऽ ई जोगी हमरा हमरे घरमे आबिकऽ, हमही हुनका स्वागत करै छियनि आओर हमरे देखै छी महादेवके एतेक घृणा करैए। उठिकऽ जाय लगलखिन। हुनकर सङ्गी कहलखिन, कथी लए जाइ छी? कहलखिन, नहि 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 नहि, एहिठमनके पानिओ पीना हमरा व्यर्थ अइ। एतेक बड़का तपस्या ओहि भङ्गियाला करै छी, ने घर ने दुआरि, हिमालयपर रहत, झुग्गी झोपड़ीमे रखत कहाँ? राजकुमारी छी, राजमहलमे रहऽवाली, आओर से हुनका लए तपस्या करै छी? अहाँके बाप हिमालय अइ, माय मनाइनि अइ, ओकरा नहि केकर जनमल छनि, केकर नहि, ने मायके ठेकान, ने बापके ठेकान, तकरा लए अहाँ एते बड़का तपस्या करै छी? हमरा नहि नीक लागल ई तपस्या। अहाँके ओहिठमनके पानिओ पीनाइ नोकसान यऽ। ई बात जे माता गौरी सुनलखिन, हुनका बड्ड तामस भेलनि। सङ्गी सबके कहलखिन, कही नहि बाबा ढोङ्गीके चलि जाय लए एहिठमनसँ, नहि तऽ हम हुनका किछु कहि देबनि तऽ ओ तामसमे भऽ जयथिन। हम हिनकर बात नहि सुनब। जे महादेवके निन्दा करत से सुनत, तकरो पाप हेतै। कैला महादेवके हम पति मानि लेने छी आ महादेवके हमरा ई निन्दा करै छथि, हम अपना पतिके निन्दा सुनब? कहि दनि हिनका चलि जेथुन एहिठमनसँ, नहि तऽ हुनका हम श्राप दऽ देबनि। हम जाइ छी एहिठमनसँ। माता गौरी उठि कऽ जाय लगलखिन। महादेव अपन रूपमे आबि कऽ हुनकर रोकि लेलखिन। आब गौरी लजा गेलखिन, ओम्हर भऽ गेलखिन। कहलखिन, हम अहाँके तपस्यासँ प्रसन्न छी, माँगू की मङ्गै छी? कहलखिन हुनकर सङ्गी जे जखन हिनका तपस्यासँ अहाँ प्रसन्न छी तऽ हिनकासँ विवाह कऽ लियौन। कहलखिन, चलू, आब विरह नहि सहल जाइए, चलू आब कैलाशपर आ विवाह कऽ कऽ ओहिठमन रहब। आब हमरा कथी आब विरह? हे प्रिय, हे प्रियात्मा, आब हमरा विरह नहि सहल जाइए। माता गौरी लजा गेलखिन। लाज तऽ दुनिआँमे सबसँ बड़का चीज छै। औरतके श्रृंगार तऽ सबसँ बड़का लाजे छै, शरमे छै, हये छै। लजा गेलखिन हँ। कहलखिन, आब चलू, चलू, आ बसहापर बैसू आ चलू कैलाश, आब विरह नहि सहल जाइए। आ माता गौरी कहलखिन हँ सङ्गी सबके जे कहियौन जहन ई हमरापर प्रसन्न छथिन तखन हमरा हिमालयके ओहिठमन जाय देथिन। माय बापके हम विश्वास नहि तोड़ब। जाहि विश्वाससँ हमरा वन आबऽ देलथि, ओहि विश्वाससँ हम घर जायब। आ कोनो पैघ लोकके ई भेजथिन विवाहके लेल, हमरा बाप मायसँ हाथ मङ्गथिन, तखन ने विवाह हेतै। नियमसँ विवाह हेतै, समयसँ विवाह हेतै, दिन तकेतै तखन ने विवाह हेतै। गुड्डा गुड्डीके तऽ खेल नहि छै, विवाह तऽ नियमसँ हेतनि। महादेव कहलखिन हँ, ठीक छै, एवमस्त। महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलखिन हँ। माता गौरी जे छथिन से गेलखिन हँ अपना हिमालयके घर। मनाइन देखि कऽ आओर हिमालय देखि कऽ बड्ड खुशी भेलखिन हँ। बाप रे बाप, बड्ड मोन जुड़ेलनि हँ। आब सभटा बात हुनकर सङ्गी सभ कहलखिन हँ आ तखन माता रहऽ लगलखिन हँ। आब आठम दिनके कथामे हैत सप्तऋषि जायत, हुनकर विवाहके दिन तकती, विवाहके बर बराती सभ आयत आठम दिनके कथामे। आब ई कथामे एतबे छलऽ, एहि वीडियोमे इएह छलऽ। आब जे हमरा अबैए से कहै छी। हम हुनकर कहाँसँ कहि सकबनि महादेवके कथा, माता गौरीके कथा? हुनकर प्रसङ्ग हमरा बसके छै जे कऽ सकबै? हमरा तऽ जएह अबैए, हमरा तऽ ज्ञानके बड्ड अभाव अइ। हमरा तऽ जएह ज्ञान अइ छोट कनि मनि, सएह ज्ञानसँ अहाँ सबके सुनबै छी। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरबै। कहि कऽ बिसरि जाइ छियै। किए बिसरि गेलियै यै? आब तऽ अहाँ सब बिसरि बिसरि जाइ छियै। हमरो दिस देखियौ एक बेर। अच्छा, जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।